के की भऽ गेलै ई किया बाप बाप गिरियाइत आबै है तऽ बाबू राय राय एना जब बफार तोड़ैत एला हन की बात छौ फोपी कहि रहल छौ हम जितिया करो जितिया करब ई की बाजि रहल छ तू सहिए कहै छौ बाबू रे रे कुमार लड़की कहूँ जितिया केलकै हन आय कतौ सुनली हन तू रे तू हमरा की कहै छौ तू माय के ना पुछबह ई बुढ़िया तऽ और ओकरा बिगाड़ के राखि देलकै हन ओकरा तऽ हम सज मारबै तेहन बेट के हम ठीके कऽ देबै ठीके कऽ देबै आय आय छोड़ी के बिगाड़े में हाथ ओकरे छै सबटा ओकरे हाथ छै रे मैं कहाँ रे दुकान पर दुकान पर हाँ आइए तऽ ओकरा हम बता दै छियै बुढ़िया के ए मार मार पेट से आइस ठीके कऽ देबै हम तू एना कर सबटा गोबर उठा ले तू सबटा गोबर उठा के आ ढेरी पर राखि दिए बाबू हम गोबर नहि उठेबै मरबै किया ने गोबर उठेबै हमरा घटोक लागल छै विवाह हेतै नाम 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 हमरा विवाह हेतै जे घटक तोरा देख के गेल छलौ उ घटक तोरा छाँटि देलकौ अब कोनो बियाह नहि भऽ सकै हो बाबू हमर विवाह नहि हेतै बाप के यलुआ हेतै तोहर बियाह आँय अरे कुटुम पूछलक हौ एलिफेंट मिस की होय त तू की कहली भैंसी जे कि एलिफेंट मिस हाथी होय आँय बाबू बिसरि गेल छलियै बाबू त तें ना आ भरि दिन के तू भैंस के गोबर उठबैत रह जाके गोबर उठबैत रह आ नहीं ते उठबैत रह उठ आ जो पूरा गोबर के उठा के गोबर ढेरी पर रखने जो आई बुढ़िया के तो हम छोड़बै नहीं आइए तो हम बता दै छियौ गोबर उठेबै हम गोबर एनाहिते रहते अपन पड़ल रहते हम आके यार गोबर उठबै ले हम छियै बाबूजी के दुलारी बेटी बाबूजी कहै छै लक्ष्मीनिया के भाभी ये भौजी अते आउ ने कनि काज छलियै की करै छियै कुट्टी काटै छलियै कहलियै बाद में कुट्टी काटब आउ ने कनि की भेल कहलियै चलू ने अंगने में बैसब घर काम है तऽ की भऽ गेलै 5 मिनट बैसब तऽ अहाँ आयब कहली कि एगो काम छलै एगो बात अहाँ से पूछे के छलियै की पूछू ने कहलो भाभी कि कुमार लड़की जितिया कऽ सकैया कुमार लड़की हाँ कियाकि हमरा करऽ के बड मन है कि हमहूँ जितिया पाबनि करती सबको के देखै छी हमरा शौख लागैया अहाँ ई कथी मेला छै जे मेला के लिए अहाँके शौख लगे जे मेला देखे ला चलि जायब बड कठिन से ई व्रत करै छै आदमी हमरे सबके देखियौ व्रत जे करै छै एकदम लेटवान भऽ जाइ छी आ पता यऽ एहिबेर तऽ 30 घंटा के लगले हन बुझलियै 30 घंटा हाँ। कोई बात नहीं सही लेबै हम हाँ 30 घंटा के लेकिन लेकिन खाली बड़ी नियम निष्ठा से होइ छै से पता यऽ कि नहि बड़ी नियम निष्ठा से बहुत नियम निष्ठा से होइ की छै की नियम छै पाबनि के ई पाबनि जे करै छै हाँ। तऽ एकटा खर नहि आदमी खोंटै छै ताकि व्रत नहि हमर भंग भऽ जाय बुझलियै ओ आने की ई व्रत जे है जितिया पाबनि हाँ। खरो खोटला से भंग भऽ हाँ, जेतै एकटा लकड़ी जे सुखल टूटि जाय तऽ ई व्रत भंग भऽ जाइ छै ताहि चलते जे छै हमसब तऽ भरि दिन घरे मे सुतल रहै छी बुझलियै? अते नियम निष्ठा होइया भौजी अरे एहन न एना कि माथ में के जे ढील जे छै ओहो अहाँ मारि नहि सकै छियै बहुत तो नियम सहल में निष्ठा के ढील तक ई बात सब छोड़ू खाली हमरा अते बताओ ना कि कुंवारी लड़की कर सके है कि नहीं जितिया पाबनि देखियौ दाइ पहिले के समय में आब के समय में जे छै अंतर भऽ गेलै हन एहि चलते कि आब तऽ देखै छियै करवा चौथ भी कुमार लड़की सब करै छै तऽ जितिया किया नहि भऽ सकै छै यानी कि हम जितिया कर सकै छी ना हँ आ यदि मोन यऽ अहाँके तऽ कऽ सकै छियै तऽ कहलियै भाभी के ए जितिया पाबनि किया करै छै देखियौ ई व्रत एहि चलते करै छै कि एक सुहागन जे छै अपना पति के लिए अपना बेटा के लंबी उम्र के लिए जे छै ई व्रत करै छै ताकि कोई संकट हमरा बेटा पर आबे तऽ ओ टलि जाय बेटा कतौ जाय तऽ जीत के आबे ताहि दुआरे लोक जितवाहन महाराज के ई व्रत करै छै हाँ। लेकिन हमरा तऽ ने घर वाला है ने बेटा बुझियौ ढल्ली से ढल्ली छै यानी कुछ भी कहियो तो ढल्ली जैसा हंस लेलके आ चलि गेलै हम लेकिन भौजी एगो बात कहले कि आब की जितिया भेल पाबनि हम पहली बेर कर रहल छी तो हमरा कुछो नहीं बुझे सुझे आबे है कनी हमरा अंगना चलू ना सिखा देब बता देब केना केना की की करबै अच्छा ठीक दाय अहाँ चलू हम आबै छी कनी देर में घर के काम आर लपटा जल्दी आय भौजी किया हाँ। अच्छा ठीक छै हम छियै बाबूजी के दुलारी बेटी बाबू कहै छै लक्ष्मीनिया गांव घर के लोग सब उधारी खा खा के खा खा के साफे पूंजी के खत्म कर देलक हमरा एको गो सामान नहीं छै हम कहाँ से पूंजी के जुटेबै से न जाए हमरा तऽ माथा खराब हो गेल कनी मनी जे हो खर्चा कऽ कऽ लाबै छी सेहो सब खतम भऽ जाइ छै जते सब तऽ उधारिये दिया उधारिये दिया आ देखै छियै कुछ छै कनि मनि करि ने ई सब तऽ साफे खतम होला बूढ़वा हमर देखतै तऽ फेर हमरा मारतै गारि देतै कहतै तू तऽ खाली उधारिये उधारी लगा कऽ तू पूँजीके खतम कऽ देलही एकदम से ताहि दुआरे हम कहै छी जे हम उधारी नहि देब नहि देब नहि देब आ फिर भी कोइ उधारिये लए चलि आबै छै नगदा नगदी कोइ कोइ लेलक नहि तऽ उधारिये नहि गेल एहिसँ मन करे हमर दोकानके बन्द कऽ देतू चलेबे नहि करितू रहए दोकान मन एकदम टूटि गेल छै हमरा दोकानसँ की करी मन तऽ हमरा टूटल हौ तोरा से आँय मन होइया तोरा हम पाती पाती दै छी आँय गे आँय गे की सुनलियै गे पाती सुनलियै हाथ धरि कम कम करते आब तऽ छियै फेर पहिले नहीं जाओ नीचा केना उतरू तू नहीं मार देबो हम तोरा हम आ सिर से बात करू से कह दै छी हम हमरा हमरा तू कबे रे देखै छी ठोटी दाब के आते मार देबो माय के मत खा खा के बजा खसा गे की करिया गे की सुनलियै गे की भेल कथी भेल हँ ए गे की सुनै छी फोपी जितिया करतो गे आँय? फोपी जितिया करतै हाँ के काल कह जितिया करतै गे के कल के छाड़ा हमरा अखन तक गेल दौड़ल कहै लग जाना आँय? छाड़ा सबटा बात कहलक हन से फोपी त जितिया करे हा फोफी जितिया करे हमरा पता है ना छै हमरा अहाँ केना गर्दनिया देला एलियै ए गे कुमार छोड़ी जितिया करत है हाँ जितिया करते गे तऽ हमरा मालूम रहतै तखन ना तऽ अहाँ केना मारे ला एलियै हँ जितिया करतै नहि करतै से हमरा पता रहतै तखन ने कहब आइ गे तू मैं छियै हम बाप छियै तऽ हमरा तोरा न पता रहतै गे की केना के करे बाल बच्चा तऽ ओ तऽ बुझलियै तऽ हमरा पता रहतै तखन अहाँके कहब केहन हरा संग सबके धिया पुता के पैदा केला तू हैं केहन हरा संग सबके जे जन्मे लगे तू तऽ हम जन्म देलियै अहाँ नहि जन्म देलियै हमे देलियै अकेले बुझा हमरा पेट में छले कि तोरा पेट में छलो छेला दुनिया कैसे के हम अपने खा लेलियै बुझा अरे हम तऽ मिस कॉले ने मारने छलियौ रिसीव तू यहाँ ने केने छलही केरिया दुनिया वैसे की तऽ अहाँ केना भेल खत मारि देबो हम हमरा मारि नहि सकैत मारि देबो हम हैं? एगो याकल बाकल छाड़ा के जन्म देले ओहि सरवा के बियाहे नहि होइ छै हैं? आ छौड़ियो केने ढले निकल गेलो हैं? कुमारि लड़की कहूँ अथी जितिया करतै के कुमारि लड़की जितिया करतै आ यौ एगो बात कहू अहाँके एने सुनू सुनू हम कहै छी हे बाज ना हमहूँ सुनलियै दुनिया में कि जे 12 बरस के बेटी होइ छै ने कुमार तऽ ओ करे लागै छै जितिया तऽ ओकरा मालूम भेलै तऽ अपन करै छै हमरा पता थोड़े छै बाप इहा मगी के चढ़ाल बढ़ेल है इहा मगे मन तो होइया तोरा हम मारे दियो मारे दियो हैं तोरा से हम बाते नहीं करबो बाते नहीं करबो जाय छै छौरी से पूछे जाओ ओकर पूछबै हमरा मालूम नहि छै तऽ आइ हम ओहि छौरियो के आइ परीक्षा लै छियै आइ सबटा आइ खबर ओकरा लै छियै जाइ छियै जा पूछबै की बुझैया बुढ़वा हट घरे पिन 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 करते या कत्तो से या तऽ तमसेले या एना कहीं आदमी केलक हँ आब कुमार लड़की छै आब जितिया कहलक तऽ कोन जुलुम वाला बात कऽ देलकै एना नहि देखलहुँ हम कतौ बाप रे बाप एहन सएह से तऽ हम बेगर सएह वाला रहतू से बढ़िआँ कखन तो ने अन्न पचै दै है आ ने पानि पचै दै छै यौ एगो बात पता यऽ की ओ चुनालाल कक्का नहीं यऽ हाँ हाँ तकर बेटी कुमारे में जितिया करे है बे बे पूरा गांव के आदमी खिस्सा प्यानी एते पर लऽ के बैठ जाओ का एतबे रह जाओ कान देखा दे हाय हम की बजबै आय पूरा टोला मोहल्ला के लोग गुद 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 करे है आ कुमार लड़की कतौ सुनली है जब जितिया पावन करे है तोरा ऐसे की मतलब हो हाँ एतबे में रहै छै अरे मौके सबके तऽ आदत भऽ गेलै हन एहि घर के खिस्सा ओहि घर ओहि घर के खिस्सा ओहि घर भरि दिन तऽ इएह करते रहै है और घर घर में काम धंधा नहीं सूझे है कन है केना ने मतलब रखते आय मतलब केना रखबै हमरा घर में जब कुछ होता है तो ओकरा नहीं मालूम चलता है ओकरा घर में जब कुछ होता है हमरा नहीं मालूम चलता है आय केना ने मतलब रखबै बाजैया हमरा लग आय कुमार छावरी जितिया पावन करे कतौ ने सुनलिए है ई पहली मरते प्रथम में अहीं के गांव में सुनै छी बुझलिए कि नहीं भी उ करे है तोरा से की मतलब बेर पे हमारे को चैन से खा दे नहीं तो देबो एक थोपिया के देबो गाल लाल कर देबो सीधा हम। हमरा थपिया आबैया जादा नहि बाजल करू कहि दै छी जेहो खा लगै छी सेहो बंद कऽ दे ए बे के केहन अभागल है कन गे अपना घर में की है वो देखना कि दूसरा घर में की किया झाके जाय छै किया हमरा घर में टेटर उगते तऽ उ देखते ओकरा घर में टेटर उगते तऽ हम नहि देखबै आँय एतबे कर एतबे कर आ कोई काम धंधा नहीं हो माल कतौ जाए बकरी कतौ जाए उ टेंशन नहीं रहो आ ओकरा घर खिस्सा ओकरा घर के जाओ तो मौगी सबके ना बैठ के ना ढील हेरा करे छै आ सबके खिस्सा बयानी करे छै हम कथी लए ककरो खिस्सा बयानी करबै हमरा कोन जरूरी है पंचायत सब बैठ रहतो आ ओकर खिस्सा बयानी ओकर खिस्सा बयानी सबके भोगा तेहने के तेहने हाँ यौ भतीजी लागत ना आ बहिन लागत ना ताहि दुआरे अहाँके जादे करेज फटैया जादे करेज फटैया अहाँके के भतीजी के बहिन लागते हाँ पूरा गांव में हमरा बहिन आ भतीजी लागे छै बुझली कि नहीं गांव में रहै छियै बाहर नहीं रहै छियै गेदाय गेदाय कि जाने गेलै उ छौरी कोन कांड करतै नहि करतै, हमरा तऽ इहे डर होइया। एलै जितिया के पावन, एलै जितिया के पावन, हम पूजब विधि विधान, हमरो घरबा अइथिन हे जितवाहन भगवान, हमरो घरबा अइथिन हे जितवाहन भगवान, उनका से मांगब हम वरदान, उनका से मांगब हम वरदान, रहे सलामत हमर घर परिवार। आइ काल्हि के धिया पुता सब बेकहल भऽ गेल। हमरो बेटी ये नहीं ते बेकहल भऽ गेल, बेकहल जब भूखी जगह। हाँ, इहे सब एनते। हैं? की भऽ रहल अंगना में? बाबू, पूजा करै छियै। कोन पूजा? सत्यनारायण भगवान के पूजा कर रहल छथिन? सत्यनारायण भगवान के पूजा रे? जितमोहन बाबा के पूजा जितिया हम केने छियै। जितिया तू कर हैं? जितिया के बारे में तू बुझै छियै? हाँ बाबू, बुझै छियै, भौजी सब सिखा देलखिन। हाँ, हम बुझै छियै। है कथी? ऊ के सिखा तू? ये के सिखा तू हैं? ये हमर गार्जियन, गार्जियन के नहीं बाबू, हमें एकरा कुछ होए त हम जे छै कहला हैं? ई जे हमरा अंगना में आबि के हमरा कहे बेटी के कुछ चढ़ाक बढ़ाक, किया चढ़ाक बढ़ाक? बाबू, में चढ़ावे के कोन एना बात है? किया तमसाइ छथिन? आँय, हमरा बजाबे ला गेल छलखिन तहने ने हम एलियै हन। हैं? अहाँ के अंगना में कुछ होया त हम जाइ छी, हम जाइ छी पंचायती करेला, हम जाइ छी कुछ कहेला हैं? अहाँ किया हमरा बेटी के कुछ कहब? बुझथिन, गाँव में रहे से हिनका हम नहि काम एबै, ई हमरा नहि काम एथिन तऽ होतै? बताबथिन। हे कथी होतै या नहि हेतै? कथी हेतै नहि हेतै? अहाँ पंचायतिया बनब, पंचायतिया बनब ये बात करै छी हमरा, आइ हो ककरो नीक कहियो आ नीक करियो तऽ आइ के दुनिया में खराब लागे। हे कथी खराब लागे छै? कुमारि लड़के के कहिया से सुनलियै? अहाँ जितना कहिया सुनलियै? आइ हो जे चलू भौजी हमरा देखा देब। आब हम कनि बता देलियै तऽ बताथिन ई हम कोन गलती केलियै। भौजी, हाँ, बाबू के बात के बुरा नहीं मानो ना, नहीं तो लगे बाबू के बेसी गुस्सा आयल है। वही चलते चुप छै। बुढ़बा के बीपी हाई भऽ गेल है। बड़ बुजुर्ग छथिन तें हम इज्जत करै छथिन, तें हम नहि मुँह लगबै। भौजी, अहाँ चलू, अहाँ चलि जाओ, हम हाँ, बाद में हम मिलै छी। जाइ अहाँ जरे छी, किया हाँ। जाओ जाओ, नहि कतौ बाजब, नहि कतौ नहि बाजब। नहि, हाँ। हमरा नहि। हे कथी चुचु कथी कथी फुसर फुसर बतिया, कथी बतेला हैं? जितिया से की होय गई? जितिया से की होय है बताओ ना हमरा। जितिया पाबनि केला से की होय छै हैं? की होय छै? बाबूजी, पूजा पाठ केला से कखनो खराब नहि होइ छै, नीके होइ छै। आब देखियौ, कुमार लड़की जे छै अथी करवा चौथ करै छै तऽ जितिया कऽ लेलकै तऽ की भऽ गेल? हाँ तऽ की भऽ गेलै? लागे छै ला सेनुर, हम एकदम नाक नंग से लऽ के मांग तक फाड़ि के अपन सेनुर कऽ लै छी। हमहूँ जितिया करब ला। बाबू, मर्द नहीं कर। नहीं नहीं नहीं। बाबू, मर्द नहीं। अरे जब कुमार लड़की कऽ सकैया तऽ मर्दाबा किया नहीं कऽ सकैया? मर्दाबो अपना सामान के लिए, अपना से बेटा के लिए कऽ सकैया। ला ला, हम तोरा मैं हो ना, तोर मैं हो ना गए, तोरा ला करबो, तोरा मैं ला करबो, तोरा भैया ला करबो। ला सेनुर ला। ऐ बुढ़वा के उमकी चढ़ गेल हन, उमकी। मांग ए बुढ़वा, तोरा कथला उमकी चढ़ल? बाप रे, ले। हुनका से लड़ते लड़ते हियां बेटिए लग चले लड़े ला। की कहै तोरा छी फिट माय? फिट कर देबो। दाइ हमरा बजेलखिन कि कनि पाबनि के बतावा, एलियै तऽ देखिन केना खिसियाइ लगल। अच्छा, की करबै कनिया, बूढ़ सूढ़ हमरा छै। ओहि लए कोई बात नहि, हमरा नहि केहनो सन नहि भेल। अच्छा, कियाकि ठीक। बड़ बुजुर्ग छथिन, एगो बाते कहि हाँ, देथिन तऽ तऽ नहि की बुरा भेल? करब। हम जाइ छी। ठीक छै, जाओ। सबसे बेसी तोरे चढ़ाल बढ़ाल, तोरे चढ़ मन चढ़ाल, मार मार दियो हम तोरा। बाबू, मार मार दियो हम तोरा। तोरा मोचरवा के बुझै टूट छी? हाँ? की बुझबै? बेटी के चढ़ा चढ़ा बढ़ा के रखबे, चढ़ा बढ़ा के। माय के किया मारै छ? बेटी के चढ़ेलिए बढ़ेलिए हन, तोरा कथी पकड़ने छौ? बेटी पकड़ लेल कह। तू कतऽ सुनने छली कुमार लड़की कतऽ, कुमार लड़की कतऽ जाए कन जितिया कर लगे? एकरा माने छै पूजा पाठ करे के, तऽ अहाँ के की जाय है? रे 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 रे, या इएह बात तऽ तोरा से हम सुनै लए चाहै छलियौ, तोरा से इएह बात सुनै लए चाहै छलियौ। ई तोरे चसकायल छौ, तोरे चसकायल हैं। हमर चसकल कथी भऽ गेलै? अगर जब पूजा पाठ केलक तऽ तू यहाँ रहबे कि हम ही रहब रहिए कि छै? अगर जितिया कऽ लेलकै तऽ तोहर नहि धर उतारि देलक। अब हमरा कहिया फेर आयल? धर फेर कहिया? तऽ की भेल उतार देब? हमरे घर उतार देब। हाँ तऽ ठीक छौ, ठीक। आइ तोरा खरजितिया लिखायल छौ मगी। ए, खरजितिया लिखायल? खरजितिया लिखायल छौ, खरजितिया। चल जा चुपचाप बथानी पर, दांत जे छूटल छौ से आब तोड़ि देब, नहि तऽ चलि जो। जे तोरा बाप के दांत टूटौ, तोरा दादा के दांत टूटौ, हमरा किया टूटत गे? हैं? केहन किस्मत में लिखल छौ, टूटा जो जो बता। खरजितिया लिखाल छौ तोरा, खरजितिया। एहन पागल मर्दाना भेल हँ। ई मन सब बुझाइ समय के गेल छै, सनकल जकाँ आबै छै, भे भे कऽ के चलि जाइ छै अंगना से। हेलो। हेलो। मौसा। हाँ, सुनल, की हाल समाचार बाबू? ई हाल समाचार तऽ बड खराब छै मौसा। की? विवाह करबै मौसा। हाँ? विवाह करबै मौसा, छौड़ी सब नहि छै। अरे वही रे, पागल भऽ गेला हन। भैंसी लैके छौ तऽ कह हमरा, छौड़ी के धंधा थोड़े करै छियै बाबू। नहि मौसा, खर्चा वर्चा दऽ दऽ मौसा, गाजो पिया देबऽ आ जारुओ सब पिया देबऽ मौसा, जे कहबक से मौसा खर्चा करबऽ। हागा हागा भरेबो बाप, बेसी नहि कर, बुझला? नहि मौसा, नजरिमे बहुते हेतऽ मौसा, तू घुमबै छक से। अरे सरबा, जे बार तोहार चलल यो, एको गो तोरा कहाँ पसंद केलको? सब सरबा छौंके दै छौ। छोड़ि दै छै मौसा। तोहर मुँहे सारा हरा शंख लगै छौ। हैं? तऽ झटतौ नहि? हरा शंख लागै छै मौसा? बाप का धुआ लगै छौ। नहि गेलै छौड़ी। बाप रे। मौसा, देखक ने कनि। ई सरवा के भेजने छलियै बथानी पर, कहलियै गोबर करसी उठा लिया, से देखऽ कतऽ बैसल है। मौसा, कनि नजरि दी देख मौसा। रे, की ककरा से बात करै छी रे? केकरा से बात करै छी? दोस्त से। दोस्त से? हाँ। अरे भाई, दोस्त से दोस्त से की बात करै छी? दोस्त से करै छियै, शादी तू नहि कऽ दै छह तऽ उएह बतियाइ छै शादी दुआरे। अरे तोरी में, अरे रो, जूता, शर्ट, पेंट, चश्मा, टोपी सब लगा के कतऽ कल्ला रो, कतऽ के तैयारी छै? आब हम नहि रहबा घर पर, जा रहल छौ विवाह करबा दोस्त साथे। ई की बाजै छौ बाबा? चच्चा गो घाटा के छोड़ छाटि छाटि के चलि गेलौ, आब कोन बियाह करे ला तू जेबे रे? हैं? तू नहि कऽ देबक तबै तऽ हम अपने नहि करियै कतौ। बत्तू छियै से, बत्तू महकि जाइ छै, फेर खो जाइ छै ने। रौ, कतऽ करबी आखिर बियाह? हम जहाँ करू, हम घर छोड़िए दै छियौ तऽ रहि जाओ। ओए रे बंसतुलहार, अभागल कहाँ कहाँ रस्सा। फेर बाबू, नहि किछु बाजै सब तोरा सब। रे, केना ने बाजिए, तोर बाप छियौ। तोहर बाप हम छियौ। अरे भाई, ई सर समय केला की? तू सदा गेला बाबू। रे, तू हमर जनमल छ ने रे? हमर जन्म तू छौ। साला के की भऽ गेलै यार हमरा? भऽ गेलै? या फेर भांग के गोला चढ़ा देलकै। हैं? क्या गो भांग खेलियै? 10 गो खेलिए, 10 गो। आइ कहियै सही, सरवा हमरा उल्टा जवाब किया दैया? बुझा 10 10 टा भांग के गोला खा। बाप रे रे रे, सनैक जेबे, 10 10 टा गोला भांग के खाइ छै से। हैं? उ छौरी तऽ सनैक के गेलै, तू हो सनैक जेबे। तू सटक जेबो, हम नहि सटकबै। फेर मारा कि नहि, तोरा हाथ पर लगबो। चल से। कहै छै छोड़ै ले। मार जा अलुआ के भंगार में, मार जाल हमके। अलुआ बजवा, अलुआ बजवा। मार जाल हम देखिए। तू मारते मारते उराट से सोजा हम। फेर मुंह से मार के बाजल तो नहीं तो अरे मुंह से मार। बूढ़ भऽ गेल आब बाजै के ठीक ने। कतौ आबे पटोइ तऽ बस कहि दै छियौ। हमरा गुरगुटिया देबे आब आब। लगा दिए। सरबा, रह रह, तोरा से हमरा बाते नहीं करे के या। हाँ तऽ जा। साला वो नहीं तो तू सनक गेल छा, तू आई सनक गेल छा भांग के गोला खा। तू सनक गेल छ। रे, घर चलबे कि नहीं चलबे? घर जाके नहीं चलबे, हम तऽ जा रहल छी करै ले। घर कतऽ? घर जाके की तू कहिए ने देबऽ शादी हम रे, अपन। तोरा ला कतऽ छौरी हौ कन पड़ल? से हम ना सोचबै कतऽ छै पड़ल से। ओए, जहन हाथ में कहीं चलबै ने जे छोड़े गे। दाय, तोरा कहलियै ई व्रत नहि करै लए, तैयो तू कऽ लेलही आ तोरा बुते पार लगतौ? ई कुमार लड़की करै छै, उचित छौ कतौ? तोरा देखलिह बियाह लड़की करै छै ई व्रत? माय, तू चिंता नहीं कर, सबटा जितमान बाबा पार लगबथिन, बुझलियै ना? और वो नहीं तो कोनो पाबनि तिहार के से खराबी नहीं छै, पूजा पाठ के की खराबी छै गए? आँय? ओ तऽ हमहूँ बुझले खराबी नहि छै। एखन जे लेटुआ के पड़ल छी तऽ नीक लागै छौ? आ ओनाहितो बाबू के देखै छी, एको चीज पसन्दे नहि पड़ै छौ ई व्रत सब। ओनाहितो आब देखै छी ओ पेटै छै। ओनाहिते तो बाबू बैसते रहो, 20 रंग के बात, एकेटा बात के 20 बेर घोंसैत रहे। तू हो घोंस घोंस तू हो। आँय, पहली बेर के लिए जितिया पाबनि तऽ हमरा कनि मनि बुझेबे ने करतै तऽ की भऽ गेलै तऽ? आँय, बात करै छै। आगे पूजा पाठ कर रहे तो लोग ई जरूरी है कि सुहागिन नहीं करते, कुमारी नहीं करता है? अच्छा, कुमारी करते, सुहागिन नहीं करता है? व्रत तो कोई भी कर सके है ना, सुहागिन हो या कुमारी हो। पूजा पाठ तो पूजा पाठ हो छे और ओहिमे तो कोई भेदभाव नहीं हो छे। बात तू करे छा। भेदभाव नहि छै, लेकिन कनि के लेकिन मिस्टेक भऽ छै। तू कुमार होके कऽ लेलही, ताहि लेल बाबू एते खिसियाल छौ ना। अब वएह बात तोहो 20 बेर के घोंस घोंस हमर ओना तऽ माथा दुखाइ है के जे ना बाबू हमरा 10 गो बात कहैत रहते, नहीं तऽ तूहो कहै छा। मन तऽ हमरा करैत रहे अंगना से भागि जाओ कतौ। आब समझेला से हम खराबे भऽ जाइ छै, बुझलिही? तोरा खातिर तऽ हम एते बात सुनते छी, मारि खाइते छी। बाबू के आदत वएह हो, वएह आदत हो के जा कतौ होय नहीं कनिको की बुढ़वा तमसा लगे हो। अच्छा my, हाँ, हम जाइ छी कनि भोज अंगना से घुरि के अबै छी। कथी ना, अभी नहीं जाबी कतौ। कैला? कैला फेर बाबू कमरा देखते तऽ खिसियेतौ। अभी ओ से साँझ भर ला छै, तू कहीं जेबही नहीं। हमरा अंगना में नहीं नीक लगे, कनि घुमि फिर के आब मन लागत हमर। बात कऽ के कतौ साँझ के निकलै छी भोज अंगना जाइ छी, कतौ दूर जा रहल छियै से तुरंत चलि एबो, घुमि फिर के तुरंत हम आबि जेबो। नहीं नीक अच्छा, नहीं लगे जाइला तू, बात काट के अंगना में जाही। बैठल नहीं नीक लागे माय, बोरिंग लागे, ताहि दुआरे कहै छियौ कनि घुमि फिर के एबै, हमर मन लागल ना रहत। नहीं निकला छै, नहीं, सुतिया ना। नींदो नहीं आबै है ना भूखले पेट, ताहि दुआरे घुमि फिर के आबै छियौ कनि के। हाँ, तऽ तू जो ना। नहीं कहतो बाबू कुछो। आ my, हे बाबू कुछो कहतो तऽ हमरा दिया नहीं कहि के गेलै भोज ला, कहीं कोनो काम से गेलै या किया? मिल जा हमरा सब के तोरा छोड़ दे, हमरा के छोड़ दे। नहीं, हम नुका के चल जेबै, जाइ छियौ। हाँ, जल्दी आई है, बुझलै कि ना? बाप रे बाप, कहै छै नहीं जो, नहीं जो तऽ माथा के खा जाइ छै। एहन कहूँ बेटी भेल? हाँ, एकदम बतकट्टन बेटी छै। फेर केम्हरो से एतै, फेर हमरा बाते कहतै, देखतै तऽ पुछतै कहाँ गेलै, तऽ हम की कहबै? दिमाग हमर खराब भऽ गेल छै दुनू बाप बेटी लाइके। हम छियै बाबूजी के दुलारी बेटी, बाबू हमर कहैला छमिनिया। फोपी, सुन न। की बात? सुन न, सुन सुन। कथी कहै छौ? गे दाय, ई की सुनलियौ हन? तू कथी? जितिया पाबनि करै छी? फेर देखो फेर आहे, तोर के प्रॉब्लम की छ? हैं, तू जितिया पाबनि कर छी, तू जितिया पाबनि कर छी, तू जितिया जितिया पाबनि कर छी, कथी भेलै करै छी जितिया पाबनि तऽ? आय हो, बात की छै? गे, बात किछु नहि छै। सुन, गाँव में लोग सब कुछ कुछ कहै हो, जानली कि नहि? कथी कहै है, कथी कहै है? तोरा के कोनो काम धंधा हो कि नहि हो? नहि है काम धंधा कोनो? ये बात। आय हो, दोसरे के घर में के निंघारत रहै छै कि केकरा घर में की भेलै, केकरा घर में की नहि भेलै, इएह सब करैत रहै छौ? नहीं आय हो, बहिन, देख। हमरे पर किया सबके ध्यान है? जितिया पाबनि नहि कर, कुंवारी लड़की नहि करे है, ई नहि करे है, ओना नहि करे, फलाना नहि करे, चिलाना नहि करे। आय हो, केकरो प्रॉब्लम की छै? हमरा जितवाहन प्रति श्रद्धा है मन में, हुनकर पूजा हम केलिए, तब दोसर के की जा रहल छै? देख दाय, हमरा कोनो एतराज नहि छै, मगर गांव मोहल्ला के लोग सब देखे छी, कोनो बात के बतंगर बना दे है। कनी सारो तो फोसरिया भुसंगर बना दे तो बड़का टा, चली कि नहि? बुझक, ई धोछी पर तऽ हमरा पहिले ही शक छलै कि धोछी पहिले ही बदनाम है पूरा टोला मोहल्ला में। आब बुझक, गाँव में छौड़ा सबके कमी पड़ि गेलै जे हमरा साँइ के पोल्हा लेलकै है, बताबो। तब देखो भैया, ई हमर लाइफ या और हमरा जेना के जिए का तेना के हमरा जिए, तू बीच में नहीं पड़, बुझलियै? बतियाल भऽ गेल, जाइ छी। ठीक है, ठीक ठीक। बतियाल भऽ गेल। की तोरा की भऽ गेलै? की भऽ गेल हमरा? की भऽ गेल मनसा, की भऽ गेल? गे, तू पगला गेला हन। पगला गेल, तू सुनै गेल। मरबै ई मौगी के भऽ की गेलै हन? चल सरवा चल, जेना भैंसी के रास्ता में लऽ कऽ खुट्टा पर बान्हि के राखे तनाहिते तोरा बान्हि के राखबो, नहीं तऽ खुला साँढ़ जका के कर जाय, चरबा नहीं चरबा कोनो फर्क नहीं। नहीं तो तू बातू जका महक चुकल छै, महक चुकल छै। की भेल जे मारलियै? की भेल? केहन जन्म गे के, केहन जन्म भेलै? कते सुन्दर छै, केहन जन्म देखै, कोन खराब छै की? कते सुन्दर छै हैं? पुछतै की बतिया छलौ साहु से? कथी ई बतिया? मौसा से किदन कहाँ बतियलौ हन फोन कऽ के, पूछी ना। कथी बतियेलौ, कथी बतियेले बौआ? विवाद बियाह। बाहर में सब छी से कह दै छी हमरा बेटा के। अहाँ नहि कह देबै तऽ नहि बतियेतै? नहि कहतै? दोसर से बतियेल, अपना मौसा से बतिया छलै हन, अहाँके कथी भेल? गे मगी, तोरा खर्चतिया लिखा छौ आई। अहाँ तऽ खाली खर्च खर्चितिया। मारि देबो तोरे हम। हाँ। तोरा मारि देबो। अहाँ तऽ खाली मारिए देबै कि अहाँ अकेले रहबै? सबके मारिए दियौ ने, अहाँ तऽ खाली सन सन ओइ गे, एकरा हम कतऽ कतऽ से ने घटक वाला के लऽ के एलहुँ। आई सरवा के जान देखै है, अनकद काठी हाइट देखै है, उमर देखै है, कमाई छाटि दे कर हम नहीं तो देखी केस पर आधा केस आकर उड़ल है। तऽ की अहाँ से नहि होतै पार नहि लगतै बियाह करे के तऽ अपना मन से करतै ना, जहाँ मन होतै तहाँ कऽ लेतै बियाह। अब के करतौ, अब के करते? ओने तो बातू जका ई सरवा महक चुकल है, महक चुकल है। मार नहि सकै छी, कहै छी ने नहि मारै लेल। हमरा बेटा के मार नहि सकै छी। सुन। रासा ले रासा लकै खुटा में बांध की कहै छियै बान्हे नहीं बांधते ना कथी ना बांधते हैं नहीं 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 कत की करतै कत नाक कान कटात हमर से नहीं जाय हमरा कोनो एकरा पर विश्वास अहाँके दिमाग हटे सठियाले रहै छै बेटियो के सएह होइ छै बेटो के सएह कहै छै उ छोरी कहाँ गेलौ उ छोरी कहाँ गेलौ गै तोरा से पूछै छौ ना छोरी कहाँ आब हम कथी कहबै कोन जवाब करबै सुनाई नहीं दहौ सुनाई नहीं दहौ तोरा कथी भेल छोरी कहाँ गेल आ, कतऽ चल गई कथी कहै बाज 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 नहीं होइयो अहाँ खाली सटका लऽ कऽ हमरा हटकर हुड़ पेट देला हन जेना से कह खराब बात भऽ जात कर से कह देली हन कहाँ गेलै हाँ कतऽ गेलै बाज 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 बात नहीं मंदिर गेलै हन मंदिर मंदिर हाँ मंदिर की करे लागली मंदिर की करे लग की करे लागलो तोरा कहने छलियो कतौ जाय दे हाँ हयो हम कहले नहीं जा गेल तऽ कहलकै नहीं गेल हम कथा सुने जाइ छियै जित महान बाबा के बुझलियै बाप रे जितवाहन बाबा जितवाहन बाबा मानते जने के बेटी के ना हो जितिया मारे छै आ तोरा लिखा गेलो खर जितिया आई तोरा हम छोड़बो नहीं बाजार खसुआ हाथ खाली सबके मारते रहै के ना हो बेटी जितिया आ तोरा लिखा लो हमरा हाथ से खर जितिया आई तोरा तऽ तोरा नहीं लिखे लिखायल छौ। हमरा लिखल छै की फेर दे आ जेतो न तऽ चलि जा चुपचाप अगला से आइ तोरा मार लिखल छौ मार लिखल छौ मारे तो मार को दे आई चोटा बाबू के मारिए ने नहि रे बाबा बदमाशी करे छै की करे ए, बाबू सरबारी। छै ना देखिए चल ई सर ई हमरा मारत गए नहीं अहाँके मारत अहाँके केला मारत जा ना देख कोन रात में ई जन्म लो से नहीं जाए तू कोन राति में जन्मावा बाप रे रे बाप रे बाप छै ना ओना नहि बोलबी ए सरवार ए ए सब देखी देखी देख देखी भांग खा के देखी जी उल्टा सीधा बात बात बथानी पर जाओ 10 टा पुड़िया खेल को चढ़ा के बांध के राख हम आबो छो छोड़ी के खोजबे जाओ ई कतऽ भाग गेल से नहीं जाए कखनो नहि अंगना में नीक से आबै छै कखनो नहि जखन आबै छै तखन सबके हराते आबै छै हट घर अंगना में भें भें करत रहल सबके मार ओकरा मारलक ओकरा मारलक एहन कई आदमी भेल हँ ई सनाइक गेल छै ई सनकले मर्दावा छै भरि रास्ता मारे दे हन कथी ला मारै छौ तोरा वएह दुआरे अब मौके छै तऽ विवाह नहि करिए अच्छा तऽ बाबू नहि करेतै तऽ हाँ तऽ भऽ जेतै विवाह मौसा के कहली हँ ना हाँ अच्छा करा देतो मौसा आ तू अलग लग नहि करिहे एना बदमाशी कर छी गार्जियन ने छै पप्पा रे ते केना तऽ कते मारिए कते इज्जत करिए खून कऽ देतै तब अथी करिए नहि रे बौआ केतबो किछु करबी तऽ बाबू छै ना अगे हाँ एक चम्मच तेल पका दे ने किया रे बा फोन पर मारलक से बहुते फाटल छै अच्छा तऽ सुतत कला में रात में पका के लगा देबो ठीक है ना डीजे ना तऽ ये दिए नहीं तऽ पकै भऽ जेतै नहीं अच्छा तभी ठीक छै तऽ दऽ देबो दऽ देबो चल ना सुतबा ना चल ई छौरी साँझ के कहाँ ई कल गेल से नहीं जाए खाली भेट जेतै तऽ इएह सटका से टांग हिला देबै टांग हिले ने बिना कहाँ छोड़बै जाइ छियौ की कहै छा बौआ की कहै छा हम अपने बेटी के लाइक के परेशान छी हौ हम अपना बेटी के लाइक के परेशान छी देखू अहाँके बेटी अब जुआन जहान भऽ गेलै जते जल्दी हुआ ओकरा बियाह दान कऽ कऽ फ्री भऽ जाउ ज्यादा दिन अपना पास नहि रखू से तऽ तू बात सही कहै छा बौआ हमहूँ सोचै छी इएह कि जते जल्दी हमरा बेटीके बियाह शादी भऽ जेतै ओते फ्री भऽ जैतहुँ हमहूँ आँय? लेकिन की करू की करिए बौआ आइ काल्हिके समयमे तऽ एगो दूगो पाइमे तऽ नहि बियाह शादी होइ है अरे जतऽ जहाँ कुट मारे ततऽ भाइ 5 लाख 10 लाख रुपैआ मांग करै छै आ ये गरीब आदमी ओते रुपैआ जुटतै से देबै तऽ अहाँ ठीके कहै छियै लेकिन जतबे यऽ ओतबेमे बियाह दान कऽ कऽ जे छै से फ्री भऽ जाउ ठीके तू कहै छह बौआ ठीके कहै छह सोचबै एहि आर बात पर सोचबै अखन समय है ना लेकिन कतौ हेतऽ घर बार कतौ नीक मिलतऽ तऽ हमरा कहबे करिह ठीक छै काका, बात ठीक विचार चलै ह ठीक, ठीक। तोरा ध्यान पर दऽ देलियऽ ठीक छै ठीक कनि छौरी के खोजि लै छै कहाँ गेलै नहि गेलै हे मिर्चैया वाली बुढ़िया खा के लिए बाहर निकलू ता हमरा कुर्बानी कन्या की भेल की भेल हाँ? हिनका नहीं है उपाय छन बेटी के बियाह करे के त कोनो पोखर नाला में जाके भसा देथिन बेटी के आ ये बेटी जन्मेले हम भारी लगै अहाँके एहन भाषा किया बोललियै हमरा भारी लगै है एते दिन टोला मोहल्ला के लोक बजै छलै कि एकर बेटी कुकर्मी है एकर बेटी एहन है ओहन है त हम विश्वास नहीं करै छली आइ त हमरे घर में डाका डाल देलकै हिनकर ए बेटी। भाई ई सब बाजि नहि सकै छियै एक बेर की नहीं बाज सकली कथी बाजलै की नहीं बाज सकली हमर आँय? खराब ओ हमरे घर वाला के अपना जाल में फंसा रहल छन हिनकर बेटी हमरा बेटी के कहला से नहि होइ छै आँखि से देखला हम अपना आँख से देखो हम अपना आँख से आँखि से देखलियै देखे एलो गे एलो छोरी अथी बोल ए बामा पुरी वाली की बात ये क्या है हमरा अंगना में आबि के हल्ला ई करै? बात हिनका अंगना में कैला एलियन हां आँय बेटी। बाप रे बाप, सीताराम सीताराम, केहन बात अहाँ बाजि रहल छी ये? हाँ आइए, अहाँके घर वाला हमरा बेटी के भाई लगते या तो भाई पर एहन बात भेल तऽ तेना से बनाबै छै, तेना से बनाबै छै। माय ने एना के चप्पल सब की बदले अथी कर दे। हमरा चप्पल छी, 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 बाप रे, अंगना में आबि के की करना? केहन बात बाजै या, अगर गांव समाज के लोग सब सुनते तऽ की कहते? आइ हमर बेटी जर जुआन या, ओकर शादियो विवाह नहीं हेतै, एना कहते तऽ। देखू बमापुर वाली, हे अहाँके हाथ जोड़ै छी, हाथ जोड़ै छी, एहन बात नहि बाजू हमरा बेटी के बारे में। एहन बात नहीं बाजियन। आय मोहल्ला में छौरा के या कमी बहिन। पड़ गेल छलन जे हमरा घर वाला के कान में फुसुर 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 बतियाय छला का हम अपना कान से सुनली, अपना आंख से छी देखली। छी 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 छी, ई की बाजि रहल छी, की बाजि रहल छी? हम छियै हमरा बेटी के बाबूजी। आ गेलै 76, 76 आबि गेलै। गए। छोरा मुंसा के पटा के। बाबू, की कहै छी ई? कनस, ई की बाजि रहल गए? ई जे बात बाजै छै सही छै? हाँ, कथी? देख। कथी? बाप रे बा, जेना भैया कुछ आइबे ना करे है दाई के, मासूम के तो बन गेले बाप माई के सामने में निर्लज्जिया। ये की कह रहल छी बाबू, की कह देख बेटी। बाबू, हम कुछो नहीं बुझै छी, की देख। कहै है? तोरा ऊपर हम हाथ नहीं उठबै चलू, एते दिन से कहै चलू जवान बेटी या, कना हम हाथ उठाओ, लेकिन आज तू हमरा मजबूर कर देला। बाबू, तोरा हम चार के पुरिया आनि के तोरो खिया के मारि देबो, हम सब परिवार मरि जाब अपन। हाँ, तू कथी केली? हाँ, ये माय, कम से कम हमरा बता ता आखिर बात की छै, हमरा कुछ पते नहीं है। तू सब कर बहिन। चोर के पुरिया। की बात छै, की बात छै? बहुत बमा हल्ला पर कर वाली छी। छै, तोरा ऊपर एते बड़का इल्जाम लगा रहल छौ, कथी के? इल्जाम? कथी के इल्जाम? देखा की केली तू, की केलही? हम कहाँ कुछ तू के राति बिराति के तोरा 20 बार मना केलियो ना। छिछियानी के पारा ढुकल है लोक, बेटी बाटी जवान घर में बैठे अंगने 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 दिया बारले पूरे रात। अहाँ के किया छाती फटे है ये? देखू बमा पुरवारी, अहाँ के हाथ जोड़े छी, अहाँ जाउ, अखन हम अपना बेटी के समझाबै छी, अहाँ जाउ। हम इनका समझा दै छियन, बेटी के समझा देथिन। हमरा घर वाला के टोक टाक करतन त चुरकी पकड़ के हम घर से बाहर निकाल देब। देखू, मुंह बंद करू, हे, मुंह बंद करू, जाउ हे। 76 जाउ, निर्लज्जिया। जाउ, जाउ, एते दिन हम बर्दाश्त करे छल, हमरा बेटी आइ हमरा घर वाला के फंसा के अपना जाल में सोचे कि केना उपटिया के ए, ए, आ ओकरा रख लेबै जे धोछिया। हम पागल भगला की बकै छी पागल जी का आ घर वाला के हम पागल छी? पागल त तू छे, अंगने में छिछियाल घुरे। अखन जाउ, अखन जाउ, हम अपना बेटी रे बाप। गे मगी। ये की करिया? सुनली ना अखन गप, अखन गप सुनली ना? बारह आखिर बेटी है तऽ ओकरा बेसा के फुसलावे लागल छलै की आँय? फिर देख। गे माय, कथी कहे? हम बात अखन तक नहीं बुझली नीक जगह, कथी कहे मोगी? कथी कहे तू हुनका दुल्हा जरे कथी बतिया लागल छली है? मनसुखा भैया जरे? हाँ। गे कहाँ कथू ओनाहिते हमरा जिते बाबिन के लगे कुछो कुछो पूछे छलै तऽ कथी भेलै से? फिर देख, झूठ में ना बात, झूठ ना बात। बाबू, हम झूठ किया बजबा? बमा वाली झूठ कहू तो। कथी कह? झूठ कह के गए, कह चले हमरा घर वाला के साथे एना उ की सब बतियेली ओकरा घर वाला के साथे। हे भगवान, के माय केहन बात कहे बाबू? सही बात छै, सही। तू मगर नाक झेलबे छै गाँव भैया बेटी। केहन बात तो करे छै आ? केहन की बात छै? जेहने तू भैया छै तेहन ओकरो हम भैया माने छियै, और अड़ोस पड़ोस के की भैया नहीं लगते हमरा? वो ओकरा साथे यहाँ देख बाप, हम ई नहीं कहै छियै कि हमर बेटी गलत हिया, हम ई नहीं कहै छियै। देखो बाबू। देखी, सर समाज के साथ रहै छियै, सर समाज के बीच में रहै छियै। आ तू इएह कह बेटी, अगर जे किछु भऽ जेतै तऽ हमरा कते बड़का बेइज्जती हैत, आ कते बड़का बेइज्जती हैत कि फलां माँ के बेटी ओहन छलै, ओहन छलै। पाग तऽ हमरा मिट्टी में मिल जेतै। बाबू, तू किया दे टेंशन ले छा ना? तक हम कोनो गलती एहन के जैसे कि तोहर पाख नीचा हो, और नहीं हम आगे करबे कोनो एहन गलती जैसे कि तोहर सर झुकबा पर नीचा शर्म के मारे। सबसे गलती है आपको, आप जाना है कोनो अथी में देख ले से। सही बात कहै छौ बेटी, सही बात कहै छौ। जर जुआन छै, तोरा ऊपर बहुत सारा इल्जाम लगा सके हो गाँव समाज के लोग सब। कनको देखतो या मारा मरता, बहुत सारा इल्जाम लगा सके। ताहि दुआरे कहै छै, सर समाज के बीच में छै, जाहि हिसाब से सर समाज चले छै ओहि हिसाब से चलत आय, ओहि हिसाब से तू चल। एहन कोनो एहन गलती नहीं कर तैसे हमरा दोनों प्राणी के पाग मिट्टी में मिल जाए। हो बाबू, तू टेंशन किया ले छै? किया तो देख कान रहल छ? हम एहन कोनो गलती नहीं करबे जैसे कि हमर बाबू के पाग नीचा होए, एहन कोनो गलती नहीं करबे। और वो नहीं तो भी हम खाली तोरे नहीं, पूरा मिथिला के बेटी छियै हम। एहन गलती हम केना कर सकै छियै केहन भऽ गेल तू अपना बेटी पर में भरोसा नहीं है मैं बाबू के कुछ कही ना हम कहिला बहुते भरोसा छै दाइ लेकिन गाँव घर के समाज के की कहिए हम जे ने तू देखै छियै गाँव घर के लोग कनिको कुछ देखै छै तऽ हम यहाँ हंगामा कऽ दै छै लेकिन मैं हम कनिको कुछो नहीं केकरो साथे कोनो एहन हंसी मजाक नहीं केलिए जैसे कि लोग हमरा गलत समझे कनिको हंसी मजाक नहीं केलिए हाँ गे लेकिन अगर हंसी मजाक कर लेलिए भैया भौजी से तो की हम गलत भऽ गेलिए तें दुआरे ने फंसा के हियाँ एलो तोरा कहै लेल घर अंगना मे नहीं दाइ कोनो गलत नहीं भेलै कोनो गलत नहीं भेलै लेकिन कते गोरा के तू मुंह बंद कऽ सकै छ तू सच्चो रहबह तऽ तोरा फंसा सकैया गलत में फंसा सकैया ऊंच नीच दुनू समझलक तखन एलो अंगना मे फराक दै ले तोरा कहने रहे बेटी तू ताहि दुआरे ई अपने सम्हरि के चले पड़ता दाइ अपने सम्हरि के चले पड़ता बाबू हम जाने छियै कि ये समाज के सोच हम नहीं बदल सकै छियै लेकिन बाबू कि एक लड़का लड़की कतौ अगर खड़ भऽ के बात करते तो गलते छै आय भाई बहन के भी रिश्ता भऽ सकै है दोस्त के भी रिश्ता भऽ सकै अनेकों रंग के रिश्ता होइ छै कोई भी रिश्ता भऽ सकै है तो वो सब सोचना छोड़ के खाली गलत लोग किया सोचे छै किया सोचे छै गलत किया की कहू बाबू बाबू की करब आइ काल्हि के लोग सब तऽ तेहन भऽ गेलै ना कीचड़ उछलनाइ सब जानै छै लेकिन इज्जत झपनाइ कोई नहि जानै छै कोई नहि जानै छै केकरा समझेबक तू केकरा समझेबक आइ काल्हि के समय में तो लोग के लोग बुराइये करैत रहता कनबो नुक्स देखता कि एकदम उछालि देता बात सही कहला बाबू तू सही कहला एहि समाज के सोच तो हम नहीं बदल सकै छी लेकिन अपने आप के तो बदल सकै छी ना अपने आप के हम बदल सकै छी की दर्शक बंधु हम सही कहलिए ना जन्म से लऽ कऽ बेटी के मरण तक दुखे दुख रहै छै जब तक बेटी कुमार रहै छै तब तक नैहर में अनेको प्रकार के ओकरा ताना माना सहऽ पड़ै छै और जब बेटी शादी कऽ के सासुर जाइ छै तऽ ओतऽ सास ससुर ननद घरवला सबके ताना माना गारि बात हर तरह के दुख सहि कऽ ओकरा सासुर में रहऽ पड़ै छै कि बेटी के कतौ सुख किया नहि लिखल छै ना नैहर ना सासुर कतौ किया नहि सुख छै दर्शक बंधु हम तो अहाँ सबसँ हाथ जोड़ के बस एतबे विनती करब कि आखिर बेटी के किस्मत में अते दुख किया लिखल छै कि बेटी होनाइ गुनाह छै बेटी में जन्म लेनाइ पाप छै एहि बात पर अहाँ सब विचार करब और एक बात और बेटी के गर्भ में कहियो नहीं मारब भ्रूण हत्या कहियो नहीं करब कहियो नहीं इएह के साथ दर्शक बंधु जितिया पाबनि के ढेर सारा अहाँ सबके शुभकामना दऽ रहल छी। अहाँ सब कमेंट में जरूर बतायब कि वीडियो केहन लागल। अगर वीडियो नीक लागल हुए तऽ चैनल के लाइक करब, शेयर करब और चैनल के जरूर सब्सक्राइब करब। इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर चैनल से बनल रहब। फेर नया कहानी लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।